मधुबनी लिटरेचर फेस्टिवलके नामसँ आयोजित होअवला विशिष्ट साहित्यिक उत्सव, सांस्कृतिक उत्सव जे 19 दिसम्बरसँ 21 दिसम्बर धरि राजनगरमे होबय जा रहल अछि, निश्चित रूपेण एकटा मैथिली भाषा साहित्य संस्कृतिके उत्थानक आन्दोलनमे हमरा लगैए एकटा महत्वपूर्ण डेग साबित हैत। उत्सव होइत रहल अइ साहित्यके नामपर सेहो, आनो नामपर सेहो हेबाक चाही, नीक बात छै। मुदा ई जे मधुबनी लिटरेचर फेस्टिवल अइ ओ वास्तवमे हमरा सबके अपन सम्पूर्ण अस्तित्व व्यक्तित्वके, अपन सांस्कृतिक परम्पराके, अपन जीवन्तताके, अपन सम्पदाके चिन्हबाक लेल आइनाके काज करत से हमरा विश्वास अछि। हमसभ देखबै जे हमसभ कतऽ छी, हमर संस्कृति कतऽ अछि, हमर सबके भाषा कतऽ अछि, साहित्य कतऽ अछि आ लोक परम्परा वास्तवमे जीवनमे जे लोक परम्परा छै, लोक सम्पदा छै, जकरा हमसभ क्रमशः बिसरल जा रहल छी, तकरा कोना हम एक बेरमे एकठाम देख सकबै, तकरो आयोजन ई भऽ रहल है, एहन जानकारी हमरा सबके प्राप्त भेल अछि। एकर आयोजिका मे सशक्त रूपमे ठाढ़ सविता खान जीके प्रति हम आभार व्यक्त करै छी जे कमसँ कम मैथिली क्षेत्रमे, मैथिली भाषा साहित्य क्षेत्रमे एकटा विदुषी जाहि रूपमे, जाहि शक्तिके साथ, जाहि ऊर्जाके साथ, जाहि आत्मविश्वासके साथ आगाँ एलथि हेँ, निश्चित रूपेण एकटा मैथिली संसारक लेल बड्ड पैघ उपलब्धि छियै आ एहि उपलब्धिके बहुत रास वस्तु आबऽवला काल्हिमे सेहो लोकके भेटतै से हमरा सबके विश्वास अछि। धन्यवाद।